से नहि जाय भरि दिन में 200 चोटी बढ़ाबै छी। देखी तऽ मुर्गा पेड़वा कतेक खगने छै ना घिना भए गेल। ए, बिरिया वाली कनिया की करै छै बिरिया? दीदी बैसू ना। आ हम तऽ बड़ी जरूरी काम से बैसू ना तऽ कोन बैसबै? हाँ, बैसू ना। ए, हमरा तऽ साँझ दै के छलै गोसाई में ने। हमरा देख ने बतिया अखनी खोजै छियै, एकोटा नहि भेटै छै। बांग के रुआ देखने रहियै तोरे बाड़ी में, केना नहि छै? दीदी, रुआ तऽ छलै लेकिन कथी ने लेकिन कथी बड़ी नहि कथी भेल कह ने। कनी छै ना। हाँ। अहाँके दियोर। हाँ। ओकरा पूछ। ए, उ टेंशन नहि ले, हम पूछि लेबै, हेतै तऽ देतै केहू नहि। से हमरा तऽ- साथ दै के छै भगवान के, ताहि दुआरे नहि तऽ बाजार में आइ काल्हि लॉकडाउन में नहि खुलैत रहै छै, नहि भेटै छै की। लेकिन दीदी, पूछैए ले पड़तै, फेर दऽ देबै तऽ हमरा गारि दीदी। हाँ। लइए की अछि रुआ? तऽ कनी देर बैठू ने, आबैत हेतै, कॉले गेल छै। ले तऽ आब कहै छै तऽ ले बैठिए जाइ छियै। पूछे के लए लेबै, नहि तऽ फेर हमरा खिसियाइतै। मर तोहर कोनो एहि घर में उ नहि छै, ओ पूछिए के करै छै। से नहि होइ छै दीदी, घर के गार्जियन छियै ने। आँय, सब दिन मरदे रहतै गार्जन? अपनो के कोइ कहतै ने? सब काम करै छियै मौगी आ गार्जन मरदे। मतलब तबो घर के कोनो काम करे से पहिने पूछ लै हम छियै तऽ ओतेक एकचोटी। नहि पूछै छियै, छोट नान बात ले घरे वाला के पूछतै। अब घर के गार्जियन छियै, नहि पूछबै दीदी हम्म। आ कोनो रंग दे भए जेतै तऽ फेर अफजस देतै ने, ताहि दुआरे हमरा बड़ डर होइए अफजस के, हम ताहि दुआरे केना पूछबै। झगड़ा करै छै? झगड़ा तऽ नहिए करै छै घर वाला। रुओ रुओ खातिर ये भिड़िया वाली उम्हर हाँ। गेलियै ये? एतै छियै। ककरा से गप सब करै छलियै? एने दीदी आयल छै। लिअ, बाल्टीन राखू। की छै भौजी? नीके छियै। देखू ने, अहीं लग गेल रहियै। तऽ कोन काम छै भौजी? कनी रुआ के, बांग के रुआ देखने रहियै अहाँके, कहलियै कनी छै तऽ लाउ, साँझ देबै गोसाई के। आ घरमे ओहि बीच आनने रहियै बहुत दिन पहिने, लॉकडाउन शुरू भए गेलै, आब दोकान दौरी खुलै नहि छै जे आनबो करबै। आइ काल्हि तऽ साँझ दै लए एकोटा नहि भेटै छै, की करियै? कहलियै बौआ लग हेतै, ताहि दुआरे एलियै। ये बिरिया वाली तऽ हाँ। क्या किलो रुआ लेतै भौजी तऽ दऽ ने दियौ। क्या किलो लेबै दीदी? किलो नहि लेबै, कनिक रे साँझ दै लए लेबै। ए, कनिकरे साँझ दै लए लेबै? हाँ। ये भौजी, रुआ के तऽ व्यापारी ये ले के एलियै गप हाँ। सप कर- सबके दऽ देलकै। सब जम्मे, हाँ, बेची देलकै। घरोमे ने कनिकरो मनिकरो नहि राखने छै। नहि एते बुझाइ, चारो तारो में खोसल नहि छै, नहि छै। वाह। जम्मे बेच देलकै। अब घरो अपनो लागी नहि रखलियै नहि आउ। हाँ ये भौजी, अहाँके नहि देतियै तऽ दुनियामे ककरा देतियै? घरोमे कनि मनि राखने हेबऽ तैयो नहि देबह तऽ नहीं दीदी, रहती तऽ देतियै, काहे नहीं? रुआ सनक छी तऽ घरे वाला के पूछि के दै छै, हमरा आरके नहि पूछै छै फुसि फासि बात मे घर वाला ये के। भौजी ले ओतेक ले नहि- ले जाइ छियै, ओने कंचीरा वाली लग छै कि केना जाइ छियै। भौजी, नहि ने खिसियाबू, रहतियै तऽ दऽ देतियै कि अहाँके नहि देतियै तऽ ककरा देतियै? आँय ये, आ जब भौजी एलै मांगे लए, कनि दए देतियै रुआ तऽ की भऽ जेतियै? तऽ ककरा दऽ देती रुआ? ओहिनाहिते अते मेहनत करके जे उपजाबै छियै, रौद ने बसात बुझि के तऽ दऽ देतियै ओहिनाहिते? एले मांगल तऽ दऽ देतियै? ओकरो- बड़ भौजी वाला बने न अबैया। ओकरो लगल किछो रहै छै तऽ लाबै छियै ने। हाँ, तऽ लाबै छी तऽ की तऽ खाना ते माँ के रुआ बिका छै, खाना दऽ देतियै ओकरा फुकटे में ना। बड़ा आबै छी एकदम से भौजी के पक्ष ले लिअ। हम जाइ छी खाना पकाइ ले, लेट भेल जाइ छै, राति पड़ल जाइ छै, बैसल की रहू। करियै, जवाने बदली भऽ गेलै। जवाने एहन भऽ गेलै जे घरक गार्जियन तऽ मैले होइ छै, तऽ आब तऽ बात तऽ ओकर करए पड़तै, एहिमे हमर कोन बस। हे भिड़िया वाली। हाँ। सर सामान सब ठीक से रखलियै ने? देखै छियै कुत्ता लगै छै आ एको चोरी बेसी होइ छै। हाँ। अहाँ सब सामान ठीके से रख देने छी। अहाँ छी लापरवाही आदमी, भरि दिन रहै छियै बैठल, सर सामानके कोनो मतलबे नहि रहैए, तऽ ठीक से रखने छियै ने? एकदम ठीक से रखने छियै, जे जते रखे के चाही ओते रखने छियै। कहै छौ अहाँके घर में सुतै लागे तऽ नहि सुतै छियै, बाहर में आबै छियै सुतै लागे। अमर, सुनू ने, अहाँ बात नहि बुझै छियै। कथी हम बात नहि बुझै छियै यौ? चोर गाममे गोसराम सुतैके मतलब छै ने। कथी मतलब छै? कोन चोर मतलब? यदि अपन अङ्गनामे एतै तऽ जानि जेबै ने हमे अहाँ, ताहि दुआरे ओसरामे सुतलियै। अहाँ तऽ तुरते खिसिया जाइ छियै। सर सामान ठीक से रखने छियै ने? एकदम ठीक से रखने छी। सुतू आब, राति भऽ गेलै बहुते। देखै छियै गाममे कुत्ता लागि रहल छै। हाँ, तऽ कुत्ता लगबे करै छै ने। जागि बेराके सुतब, बुझलियै कि? सुतू, हम नहि सुतै छी जागि बेरा के। अहाँ तऽ हाथी नाहित सुतल रहै छियै। हँ, तऽ कहै छियै हाथी जाके छियै। बेरा के नहि सुतल हँ छै। सुतू चुपचाप। अच्छा लिअ, सुति रहू। ये फिरिया वाली। चुप नहि। ये बाड़ी में कथी ने खड़बड़ाबै है। अहाँ कहै छियै चुप ने, अहाँके तऽ नीने बला रहै। लगैए चोर पहुँच गेल छै अपना बाड़ी में। चलि जेतै चोर? सएह लगै छै। गे माय, अब की हेतै? अहाँ टेंशन नहि लिअ। हौ चुप, मनसुखा भैया सुति रहतै। अखनी नहि सुतै, कनी देरमे सुततै, तकर बाद चुपे चाप साइडे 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 घरमे घुसिके बक्सा चोरा लेबै। ए भिड़िया वाली, अम्हर सुनू ने। हे जाउ मोहर सुतैयो बेरीमे किच किच। अहाँके तऽ नींदे बला रहैए। घरमे कोनो समस्या ले उठू ने, कहै छी, हमर सुनू ने। नहि सुतै। उठि नहि के बैठ- सुतै देतै। उठि के बैठू ने। अहाँके कुछ मालूम भेल? कथी? बुझाबै छै चोर सब घरमे पहुँच गेलै, बुझलियै ने? गे माय, सच्चे में? अहाँ डराबू ने। हम जे कहै छी ओहिपर अहाँ तैयार रहू। कथी? घरमे तऽ कोनो सामान नहिए छै इम्पोर्टेड महग, बुझलियै ने? लेकिन छै तऽ वएह बाँगके रुआ। हाँ। तऽ बाँगके रुआ ठीकसँ रखने छियै ने? एकदम ठीक से रखने छियै। कतऽ रखने छियै? भनसा कोठा में रखने छियै। भनसा कोठामे? हाँ। देखियौ, आइ काल्हि बाँगके रुआ बड़ी महग। बड़ी महग? हँ, एहि क्वारंटाइनमे दिन देखै छियै हजार बाजार सब बंद छै, ओहो बेच के तऽ 2 केना महीना। बिकाइ छै? ये 80 रुपये किलो बिकाबै छै। 80 रुपया? तऽ घरमे तऽ आओर दोसर सामान नहिए छै। हाँ। रुआ छै तऽ ओकरा ठीक से राखि देने छियै ने? हाँ, बहुत निमन से रखने छियै। रुआ बचि गेलै तऽ हमर अहाँके सम्पत्तिए बचि बचि गेलै। गेलै। घरमे छै कथी दोसर चीज लए लऽ जेतै? जेतै। टेंशन नहि लिअ, आराम से सुतू। आब से नहि उठेबै। हँ हँ, नहि, आ जरूरी पड़तै तऽ नहि उठेबै अहाँके। रौ बुढ़बा तऽ सब कुछ तऽ कहिए देलकै, घरमे तऽ कथियो नहि छै, सब माल तऽ भनसे घरमे छै। चलो लए लै छी वएह। हेतै, चल चल चल, लाइए चल। लेबै। रौ भाइ, पकड़ा नहि जाइए रौ। नहि पकड़ेबै, चल। भिड़िया वाली, ये भिड़िया वाली, उठू ने। अहाँके नींदे रहिए बहुत बला। की सब भेलै बुझलियै है? मर कथी भऽ गेलै? चोर ते घर के सामान छोड़ि देलकै, वएह रुआ लऽ कऽ चलि गेलै है चोरी करिके। से अहाँ देखलियै? चलि गेलै रुआ लऽ कऽ? चलि गेलै, हम तऽ देख लेलियै चोरके। घरके सामान तऽ आखिर बचि गेल ने, अहाँके सोना चांदी गहना जेवर। हाँ, उ लेकिन बचि गेलै। तऽ ई छै मर्द के काम ने। अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँके सामान सब बचि गेलै ने? हाँ, बचि गेलै। रुए नहि लागलै तऽ पकड़बै हम बिहान के। लिअ लिअ, सुतू, अहाँ टेंशन नहि लिअ। बिहान चोरबा के बाप के बियाह देखा देबै। बांग के रुआ, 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 बांग के रुआ। कथी बेचै छौ? बांग के रुआ। कोना किलो दै छौ? 80 रुपये किलो। हेट, कते महग रहै बांग के रुआ, के खेलतै ई बांग हैं? कथी छौ? बांग के रुआ। कोना किलो छौ? 80 रुपये किलो। कहले 3-4 किलो लेतियै, कहीं मिला के दहो ने। लॉकडाउन छै हो, हटिया बटिया नहि लगै छै, ताहि दुआरे दौड़े बाटमे बेच लै छी। हेतै, बेचा खूब बिकतौ। ठीक छै। बांग के रुआ, बांग के रुआ। अच्छा हो व्यापारी सब, की बेचै छहक? बांग के रुआ। बांग के रुआ? हाँ हाँ। कते दिन से व्यापारी करै छ? बहुत दिन से। बहुत दिन से। बौआ, हाँ। ई की भाव राखने छ? 80 रुपये। मरौत के भाव? तोरा केना मालूम भए गेलो? हमरा केना मालूम? हमरे घर में चोरी करला, भनसा घर से रुइया लाबला। भोरे से तलाश में निकलल छी जे कोन गुंडा सब हमर घर में चोरी करलकै, आ हमरे के दै छ 80 रुपये किलो। याबा हो, ई चोर छै हो, हमर घर में चोरी करलकै। मार। तोरा इएह काम है सर? दोसर काम नहि। ए बेसी नहीं मार ला चलो पुलिस ला, पुलिस के मार लो, चलो ला चलो।